धुधुआ कऽ जरि रहल अछि हमर देश। मटिया मेट भऽ गेल हमर संस्कृति। सिंह बिराजऽ वला ओ दरबार राख भऽ गेल। अदालत जे सर्वोच्च छल से निष्प्राण भेल ठाढ़ अछि। के करतै एकर न्याय? धुधुआ कऽ जरि रहल अछि हमर देश। छाउरक ढेरीमे ताकि रहल छी हम प्राणसँ बेसी पियरगर अपन नेपालकेँ। शोणितक टघारमे भासि रहल अछि हमर सभक मनोरथ। जानि नहि, जानि नहि लागि गेलै ककर नजरि। जानि नहि लोकक आत्मामे ढुकि गेल छै कोन राकस जे कऽ गेल सबटा सुड्डा। आब तऽ पसरल छै चारू कात गुजगुज अन्हार। बस कान धरि पहुँच रहल अछि जानकीक चित्कार। चारू कात हाहाकार, मुदा के करत विचार? लेहू वज्र भेल छैक सोनितायल चिल्होरियाक। झमा कऽ निच्चा खसल अछि चहकै वला चिड़ै, छटपटा रहल अछि। आ खोता खोता उड़ा कऽ लऽ गेल बिहाड़ि। तामसे लाल भेल ठाढ़ अछि हमर सर्वोच्च शिखर, जेना बकार नहि फूटि रहल छै ओकर। बौक भेल अछि, बस देख रहल अछि ई सबटा बर्बादी। ठीके आइ कृष्णक द्वारिका जकाँ डूबि गेल हमर देश। पाण्डव आ कौरवक युद्धमे जेना लुटि गेल हो मोहनक मर्यादा, तहिना अपने देशसँ हम नहि मिला पाबि रहल छी आँखि। की कहबै, की पुछबै, हुकरि रहल अछि हमर देश, धुधुआ कऽ जरि रहल अछि हमर